सब फोन कर के पूछे है जे छोरा बियाह करे ला मान लो, कथी जवाब दिए? एते दिन से कहत रहे जाए जाए, आब तो घर से निकलबो नहीं करते, जाइयो लो नहीं घर। भौजी। हाँ। आब टेंशन लेवे के कोनो जरूरी ना है। पिंगला काका नौकरनी के घर से बिलगा देलकै। बिलगा देलकै? हाँ। बढ़िया केलकै, मने बिलगा देलकै, आब करते नौकरनी से बियाह। हाँ। माय, बड़ मन खुश तोर भऽ गेलो नै? तो कैलो ने खुश हते, कैलो ने खुश हते? सार केहन भऽ गेल खानदान में, पढ़ लिख के गुण घिचिया। हौ काका, पढ़ लिख के हम कथी कहियो, तोरा नहीं समझाबऽ पड़तै, बुझला नै? नीक केलकै बिलगा देलकै यऽ, आब करते बियाह। नाम हंसा के धऽ देने छल, मुंह जे लगे है चोनावा के। देखै छी, देखै छी, एकोटा बात हमर टेढ़े है, चल गेल मुंह टेढ़ के। अच्छा ठीक है भौजी, टेंशन में है, रह दियो कनी दिन टेंशन में। हाँ, प्यार करे छले ना, ये ते जल्दी करे किया के केना बिसरि जते? रह दियो गाम में। आ होते। अब अपना सबके खुशी के दिन एलै, अहाँ बातचीत करियो, बुझलियै कि नहि, शादी बियाह के लेल। आ होते, हम करै छी। आब तऽ करबे करतै बियाह। काजल, ओए काजल, कतऽ चलि गेलै ई? भगवान, तू हमरा से कोन जन्म के बदला ले छ से कहता? कथी बिगाड़ देले छियो तोरा से तू हमरा एहन दुख दै छ? जय एको रत्ती खुशी अभी हम खुश रहे छी तो सबसे पहले थोड़े नहीं देखल जाइ छो। हम कोन एहन गलती केलिए, दुनिया दारी गाँव समाज सब हमरा से घृणा करी कि हमरा एहि दुनिया में जिए के कोनो अधिकार नहीं से तू कहता? अगर नहीं तू कहे छ तो कैला हमरा जन्म देला? ऐसा निक तू जन्म नहीं देता हमरा, एहन एहन दिख नहीं देखा हमरा, ई दुख हम नहीं सह सकै छी। हम कतऽ जाब? नहीं जाब। हम कते बड़का भागिन छियै। जो हमरा नसीब में खुशी आवे तो तू पल भर में हमरा सब खुशी छीन ले जा। खुशी दिया नहीं सकी जा तो कैला छीनी जा? काजल, की भेल अहाँके? कैला कानै छी अहाँ? चुप। कैला कानै छी अहाँ? कैला निकाल जो हमरा रह के ठाव चल, जो हम बेसहारा भऽ गेली, हमरा बुझाइ दुनिया हमरा कोई नहीं, हम चुप हो, कतऽ निकालू। जाउ? काजल, अहाँ ई की बीज रहल छी? हम छी ने अहाँके लागी। अहाँ छी तऽ अहाँ कथी कऽ लेबै से कहू तऽ। काजल, हमरा विश्वास है ने अहाँके, तऽ चलू, आइ से जते दुख हवा ने अहाँके, पूरा हमर। माय, माय गए पता लगा कि के हेलो। हम बाहु, ई तू की कहली रे? बियाह के लिए माय, गोर लाग चल। के माय के ये कथी भऽ गेल माय के? देखी ना। किछो नहीं भेलै, अचानक देखलकै ने तो झटका लागि गेलै माय के। उठा के लऽ चलू ना घर में। चलू चलू, घर में चलू माय। चलू ना, चलू। उठ ना, पुतोहु आबिते मतलब गिर पड़ले घर में। चलू ना, चलू ना घर में। छोड़, निकाल तऽ। तू कथी बुझै छी आँय? हमर बेटा तोरा बियाह करके लाबि देलकौ, तोरा घर में रह देबो? हम किन्नो नहीं रह देबो, बुझली कि नहीं? चल निकल हमर घर से। आय माय, हम अहाँके घर में कोनो ओ नहीं आयल छी से अहाँके बेटा हमरा बियाह कऽ के लऽ के आयली नहीं। बुझलिए, हमर बेटा तोरा बियाह करके लाब लगो, तकर मतलब कथी? एहि घर के तोरा हम पुतोह मान लेबा? चुपचाप हमर नजर के सामने से दूर हो, बुझले कि नहीं? आय माय, एना केला करै छी? बियाह शादी कोनो खेल थोड़ा ने होय, जे कुछ भी होय, लेकिन आब तऽ हम अहाँके पुतोह छी ने। चुप गए नौकरनी चौकरनी, तू कथी बुझै छी? हम तोरा अपन पुतोह मान लिया? तोरा जब था छलो, तोरा से हमरा घिन लगे है, तो तू कथी सोच के हमर बेटा से बियाह केले? हम कहाँ गेली माय? अहाँके बेटा तऽ अपने केलकै, हम तऽ मनो रही कहने ओकरा। चुप गए आ छोप, हम नहीं बुझै छी। हमर बेटा तोरा नहीं फसेल, तू हमर बेटा के फसेल। तू निकलबी हमर घर से कि चुटकी पकड़ के निकाल? घर से, लेकिन अहाँ अपना बेटा के आबऽ दियौ। अहाँके बेटा कहत निकलि जाए तऽ हम निकलि जायब। हमर बेटा कथी कहतो? हम खाली उतने भेलाओ, चल जो निकल। हम ओकरा खाली कहि कऽ चलि जेबै, कथी कही? ओकरा तू कथी कहबी आ सुनबी? आय ओ हमरा बियाह कऽ के लगे आयली नहि तऽ हम ओकरा से बिना पूछले कहले केना चलि जाय? ठीक है, आबऽ दे ओ सारा धुआ के, तब हम देखबै छी। ओ ना कतऽ जाइ छी, ओ ना या तारा नहीं, या तऽ या तऽ बैठ, बुझले कि नहीं? हमर घर जाके कोशिश नहीं कर, बेकारे दे। हम भीड़ गेलिए, जाइ छी कल पर गोर हाथ धोइ लेबै। बबलू, तू हमरा साथे ठीक नहीं केले। जब तू ही नहीं हमर रहबे तो दुनिया में जी के हम कथी करबै? हम मर जेबै। काकुटाई कटुआ ना। जा जा जा, आय पागल, कथी करती गए? चल, तोर दिमाग खराब हो गेल? आय कहता अभी नस जे कटि जेतै तब? कटि जेतै तऽ मरि जेतै, हम कथी करतियै? चिंता किया करै छ? तोरा हम ओकरो से निमन बर खोज देबो। हम बुझै छी तऽ ओकरा से निमन बर हमरा खोज देबो, लेकिन ओकरा हम भीतरे भीतरे अपन घर वाला मान चुकल छलियै। ए, अच्छा बेटी, जे है के चले भ गेलै ने, अब चिंता केला से हेतौ? नहीं बाबू, कोनो शर्त पर भी हमरा उ लड़का चाहिए तो चाहिए। बेटी, गलती तो हम ही केली। काश हम ओकरा ई घर में नहीं रखने रहतिए ने, त ई दिन नहीं देखा पड़ती। भले उ तोहर नहीं भेलो बेटी, लेकिन ओकरा हम जिंदगी भर सुख से नहीं रह देबै। हाँ बाबू, तू ओहि नौकरनी के छोड़ नहीं, ओकरे कारण सब किछ भेलै। चुप, तू निकल। कते करने छी यार एकरा, तो हम चैन के हम सांस नहीं लेबऽ देबै। कैला करै छी अहाँ? बोलू ने, कैला करै छी? हम आब अहाँके घर में नहीं रहब, हम जाइ छी घर से। कैला? अहाँ से शादी कऽ के हम बहुते बड़का गलती कऽ देली। तऽ भेल कथी से कहू ने पहिले। अहाँके माय हमरा केहन केहन बात कहलक, एहन बात सुन के तऽ मन मरि जेतै, लेकिन एहि घर में नहीं रह। माइक के बात पर टेंशन नहीं छी, ओकर बात हटाउ, चलू घर में चलू। केना नहीं टेंशन लू से अहीं कहू तऽ? जब अहाँके माय हमरा अपन पुतोहु मानबे नहीं करिए तऽ कोन हम समय घर में रहू? अगर नहीं अहाँ हमरा राखी चाहै छी तऽ हमरा कतौ दोसर ठाम लऽ चलू, हम एहि घर में नहीं रहब। दोसर ठिमन कैला जेबै? एहि घर में रहऽ पड़तै। माय ओनाहिते पितायल, बुझलियै? अपने कनि दिन में ठीक भऽ जेतै। माय के बात के दिल पर लेबै। चलू घर में चलू। हम कहली नहीं, नहीं जायब। आइ एकटा बात कहू तऽ, हम अहाँके फंसैले छी कि अहाँ अपना मन से छी हमरा से बियाह कयने? खाली अहाँके माय उहे बात कहि कहि के ताना मारत रही कि तू हमरा बेटा के से फंसैने। से बात कह लगा? कतऽ गेलै माय? बोलू ने, कतऽ गेलै माय? ओनिये कल दिशा गेल। रुकू। बनतारा वाली, ए बनतारा वाली, कतऽ गेली मौगी? अंगना तंगना के बाहर नो ने, आ कतऽ ई नर नर बौआइ है? आ घर में छी कि केना? घर में रहती तऽ पैसती। कतऽ गेलै ई? ओनाहिते बोरा तोरा यहाँ के सामने नहीं। कतऽ गेल छलियै? कतऽ गेल छलियै ने से बात छोड़ू, एकटा बात थाह हब? कथी? कथी भेली से बबलू नहीं हब, से पिंगला के नौकरनी से बियाह कऽ लेलकी। कथी जे से बजै छी अहाँ? जी से एहने बजै छी, हम ठीके बजै छी। ए, बबलू ओहि पिंगला के नौकरनी जरे बियाह कऽ लेलकै? हाँ। कोई बात नहीं, इहे मौका है। पढ़ल लिखल भऽ कऽ आ नौकरनी जरे बियाह करतै? जाइ छी अखने टोल वाला के कहब, सब टोलवैया आबि कऽ घर से निकालऽ करतै ओकरा। हाँ, तभी एकरा सुन के ना एकल पर ठिकाना एतै। हाँ, तब बढ़िया होतै। केना नौकरनी जरे बियाह कऽ लेलकै आ हमरा कमीशनो पर पानी फेर देलक। केहन सब तोरी वाली दीदी, केना ही घर में राख लेने। ओहू करकिया के थुरबै, जेना मसाला जी का पीसी तेना पिसबै। जाइ छी हम कह। जाओ, टोल में सबके कहि देब, एकरा छोड़ब नहि। कते नीक छलै पिंगला के बेटी, कते नीक दहेजो दै छलै, जाइतो बिरादर छलै अपन। से कुत्ता हमर बेटा तकरा से बियाह नहि करि कऽ ई जे है नौकरनी तकरा से बियाह कऽ लेल। हमर बेटा के मति भ्रष्ट भऽ गेल। गई माय, तू की केलिया? ओना करबी तऽ घर में एक मिनट हम नहि रहबो। रे बेटा रे, अखनियो कोनो देर नहि भेलै, बुझली? कोई नहि जानना है ओकरा, जतऽ कहे ना ततऽ दया। जो जो बेटा जो। हे, ई तू की बजै छी गई? ओकरा साथ तऽ हम बियाह केने छियै आ तबे ना बोलै छी तू। बियाह कऽ लेली तऽ कथी भऽ गेलै? आँय, कथी भऽ गेलै? छोड़ दे, हम कहै छियौ। देखी माय, ओकरा साथ हम बियाह केने छी, तोहर पुतोह हो घर के, आ ओना करवाही घर में ने ओकरा करवाही तऽ हम एक मिनट नहि रहबो आ चलि जेबो घर छोड़ि के। अच्छा, तऽ तू हमरा धमकी दै छी आब? आँय? धमकी नहि, तोरा कहलियौ हम ई बात। ठीक है, हम बुझलियै, हमर बेटा बदलि गेलै। तोरा जे मन हुए ने से कर। हम बदलि गेलियै? हाँ, कि तू तू बदलि बदलि। गेलियै? हम नहि बदलल छी। ले ठीक होतले, हम जाइ छी घर छोड़ि के। हाँ, तऽ ककरा धमकी दै छी? ओ धमकी से हम नहि डरै छी। हम बुझबै, हमनी पुत्रे छी। हम जाइ छी घर छोड़ि के। हम जो ना तऽ। कहियो नहि एबो घुमि के। नहि अइहे। मरबो करबो तऽ बुढ़िया, हम तोरा देखै लए नहि एबो आब हम। तू की बुझै छी? आँय, हम मतार के कहि देबो, तू हमरा ब्लैकमेल कर लेबही आ ओकरा हम राखि लेबो घर में? जिंदगी में नहीं रखबो ओकरा हम।